फुलचनमा नहि छी जे 2 दिन लए चलि गेलहुँ बाहर तऽ कुम्हर बिसरि जेबै। हम जे प्रकशवा छी, कुम्हर खेबै आ कुम्हरे खा कऽ एहन एहन गारि पढ़बै जे अतरी सड़ि जेतै। कि काल्हि एगो अपन घर के वीडियो बनेने छलियै जे घर पहुँच गेलहुँ हन, तऽ ओहिपर एगो मित्र कमेंट केलखिन जे कुम्हर थोड़ि कऽ खाउ आ खूब गरियाउ। तऽ भाय साहबके कहि देबऽ चाहै छियै, भाय साहब, ई मिथिलाके संस्कृति छै। मिथिलाके लोगे चाहत जे अहाँ हरदम कुम्हरे खाइत रहियौ, अहाँ नूने रोटी खाइत रहियौ, अहाँ भीख मांगैत रहियौ। अहाँ कोनो गलत नहि लिख रहल छी, कियाकि जखन हम दिल्लीमे पनीर खाइ छलियै हन, ऐशसँ घूमै छलियै हन, लोक सबके भेंट करै छलियै, तऽ मिथिलावासीके पेटमे दर्द होइ छलै हन। आइ मिथिलावासीके होइ छलै कखन ई गाँव छोड़ि कऽ भागे, एतऽ पाइ कमाइत हेतै, एतऽ ई करैत हेतै, ओ करैत हेतै। आब एतऽ चलि एलियै हन। ठीके कहै छी, हम ओ फुलचनमा नहि छी जे 2 दिन लए चलि गेलहुँ बाहर तऽ कुम्हर बिसरि जेबै। हम जे प्रकशवा छी, कुम्हर खेबै आ कुम्हरे खा कऽ एहन एहन गारि पढ़बै जे अतरी सड़ि जेतै। कियाकि लोक चाहै छै जे जयप्रकाशवा गारि पढ़े, लोक उसकाबै छै, लोक एहन तरहके वातावरण बनबै छै। ताहि दुआरे ई नहि बुझबै जे कुम्हारे खायवला गारि पढ़ि सकै छै, पनीरो खायवला गारि पढ़ै छै, लेकिन पनीर खायवला लग केओ नहि बाजै छै, कियाकि बजतै तऽ ओ मुँह फुला देतै। कुम्हार खायवला गरीब बजतै, गारि पढ़तै तऽ लोक कहतै देखियौ लहेंगरा छै, लुच्चा छै, ई छै, ओ छै, एहन तरहके काज कऽ रहल छै। मिथिलावासी एहन एहन आदमीके की कहबै जे एहन एहन कमेंट करै छथिन, एहन एहन सोच राखै छथिन। अपने सब किछु कहियौ।